ने नहेलै आ तोरा कहै छियै तऽ तू भागै छै। नहीं, जियौ तऽ हम अगिला साल नहायब, लेकिन हम जे है अखन नहि नहायब ठंडा में। बाप रे, पाला खसै है का टांग टेढ़ कऽ देब। रे बौआ रे, रे लाई मुरही देबो खाइ ले रे, नहा लेना रे। तू ही खइहा लाई मुरही, तू ही खइहा। बुझा नहीं, बाप रे। केहन कपर चरुआ है कना के कर दिया पुता नहीं नहा सोना के लाई मुरही तिल सब खेलक आ एकरा कहलियै तऽ देखियौ आब भोगिया के हमरा पेड़ के राखि देलक। देखै छी तोहर बेटा के करतूत। आँय, तू यहाँ चढ़ेने बढ़ेने छी रे मनसा। हम नहायब, हम नहीं नहायब, रे हम नहीं नहायब। रे कुर्ती के दाल दऽ कऽ खिचड़ी बनेबै खैया रे। कुर्ती के दाल दऽ कऽ खिचड़ी खो, हम नहीं खेबौ भसिया में। बुझियौ। हम नहीं खेबौ। बुझियौ रे, रे तिला संक्रांति है, खिचड़ी खेनाइ जरूरी है रे। बुझियौ रे, कहाँ गेलै रे? रुक रे, रे कतऽ चलि गेलै ई सरदुआ से नहि जाय। आँय, कहाँ गेलै रे? केम्हर गेलै रे बौआ? रे ढोरबा, केम्हर बिला गेलै? देखियौ यौ, आँय, अखन के देखियौ हम एतऽ तक ठिंगारिते एलियै, देखै छियै आगे आगे जाइत एहि छौड़ा केने घुसि गेलै से नहि जाय। रे केम्हर गेलै रे? रे बौआ ढोरबा, मिलल यौ? बुझा तुरते कतऽ चलि गेलै ई छौड़ा। इहो छौड़ा भूका के राखि दैये भूका कऽ। आँय, तिला संक्रांति के पबनी छलै, कहलियै सबेर सकाल छौड़ा नहेतै आ लाइ आ तिल सब दैतियै खाइ लए, आ से छौड़ा देखऽ कहाँ से कहाँ उड़ि गेल। आँय यौ, मिलल? नहीं मिलले यौ। हाँ। यौ, ये यौ देखियौ यौ, ई तऽ एतऽ डुबकल है। आँय। रो बाप रे, रे अब हो गया रे, रे रे सुन के बात रे मचरुआ कहाँ से ना। हम नहीं नहाबौ, हम नहीं नहाबौ। घिसिया के तऽ लऽ जेबौ। अब हो बाबू, ठंडा मारि देत हमरा। रे, दुनिया के लोग नहेले तकरा लिए ठंडे नहीं आ तोरा लिए ठंडा रे। गे, फागुन एतै तऽ फागुन में नहा लेबै, माघ में नहीं नहेबौ हम। हमरा ठंडा पाला मारि खसै का। केगो कुत्ता मरि गेलै हन, रे, केगो बकरी मरि गेलै हन। रे कुत्ता बकरी जे मरे अपन मरे, ओ तोहर दुश्मन मरो, तू किया मरबे रे? चल चल, तू नहा लिया, चल। चल, देखियौ मना करै छियै, हम नहीं नहायब। आ फेर मारबो, मुँहे मुँहे मारबो, थपड़ा देबो हम अखन। चल चल बैक रे, चल बैक। चल। बाबू, बाबू, हमरा छोड़ि दे। चल। अब हो चल हसुआ, हमरा तू परानी के तू दौड़ा दौड़ा घरे ले एते कहूँ पेड़ नहीं भेलै रे कनिया। हाँ मैं पकड़ा गेलन। पकड़िएलै। चलो, एते पेड़ चलो, देलक हमरा तऽ ई छौड़ा। केहन भऽ गेली, केहन भऽ गेली? ई 500 लोग के दे रहते आए पावन तिहार के दिन में नहाय ला चाहे है। हमरा अपना ठंडा मारि देत का। ठंडा मार देत, चलो ठंडे पानी से समाचार में नहाबै छी। क्या गो कुत्ता तोरा मरि से गेलै छोट हन, छोट क्या गो धिया पुता। बिलाइ मरि गेलै हन। तोरा से छोट छोट धिया पुता नहेलै सोनेलै। चलो चलो चलो। आ तोरा नहाय हम पाँच चल। गुनाठी पकड़ लेलो रे, बैस सका बैस। केना धिया पुता जका डिरिया ही कान में रे ही कोने हाथ बुझा, अब तू छोट रहले रे से तोरा हम नहाइयो पकड़ पकड़ के। से बुझा, तू बुझा। जब जन्म ले तब से हम जे तोरा गुम करै छलियौ ओ अलग बात छलै। आब तोरा बियाह शादी भेलो, तू अपने से नहेबे सुनेबे। कुर्ता खोलि दे, कुर्ता खोलि दे। ये ही के 6 महीना के बच्चा जका। गरम पानी में खोल दे ना। मारबो। गरम पानी कऽ देबही। गरम पानी में डुबा के पूरा ढला छोड़ा जाब, तो छोड़ा जाब। लोग गरम पानी में नहीं नहाय है बौआ, तोरा नहीं पता है? तिला संक्रांति में कहै है लोग सब कहावत में, पुरना लोग कहै छलै बौआ जे जा बड़ पोखरि में डुबकी मारे है धिया पुता ते गो लाई मिले है। तऽ तू किया नहि गेला पोखरे में नहा ले ला आँय। बैस बैस जा जा देखो देखो रे ठंडा लगे है के ठंडा लगे पर चढ़ नहीं तऽ अब या बता दे नहीं बैठो दारू ये केना करे है धिया पुता जी का केना करे है नहीं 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 किया ना छोड़ो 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 हमरा कहिले लेकिन नहीं नहा मारबो बाप रे ये पकड़ू नहीं ये बैस ना बैठो ना सबसे तुम भीजेबे आ दोबारा हम नहीं नहाएब ससुर के काना मुई देबो बुझल रे बैस ना दोबारा हम नहाय ले जा माय गए एक बेर हम नहेलो भगवती सब निकलो अब तोरा चलते हम भीजे ले तोरा बाप के कोर में हेक देबो गे देखो देखो हाँ। आए केहन भऽ गेल या माय बाप रे मुँह कान बाप रे देखब तऽ जहिया से ठंडा चहर लै तहिया से छड़ा नहाय के नहीं। देखो ने केस के लस लस कर रहल है केस के लस लस करै छै बैस देख बैस जेना कि गाय रे माल जार पार भऽ गेलै एक बेर पानि जे धऽ दै गिरिया है से नहीं जाए रे कहिया तक हम नहाबै छौ तोरा रौ सरदुआ हमरो पेड़ दैया नहा ले आब। हां नहा मन से नहा आहा देखि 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 साड़ियो सब हमरा भिजा देला ना आँय। किया चिचिया छलै? ना, तोरा देह पर किया अहाँ बौआ किछु कहै छियै? कान में लगल यो गे भऽ गेलै गे गे दर्द नहि होइ हौ से छियौ कठुआ के मारि देबो तऽ लिहे ए लिहे बाप रे कान बाप कठुआ के मर जाए हाँ। हमरा त कौआ के जी खा के आयल छी रे किया तू मरबे किया मरबे आय मर तो हर दुश्मन लिया पेनो आइ गे भार लऽ के हम जाइ छी समधियाना भार लऽ के हम जाइ छी समधियाना की तिला सकरैत पाबन एलै ना की तिला सकरैत पाबन एलै ना ओ नाती देखतै तऽ कहतै ना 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 ओ नाती देखतै तऽ कहतै ना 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 की तिला सकरैत पाबन एलै ना की तिला सकरैत पाबन एलै ना कते लोकके कहलियै जे भार लऽ के चलबै हमरा बेटी यहाँ कोइ नहि तैयार भेलै सब जन मजदूर सब जे है आइ काल्हिके सुकुमार भऽ गेलै हन सुकुमार भऽ गेलै ककरो कोइ बाते नहि मानै है ताहि दुआरे अपने से भार लऽ के जाय पड़े है बेटी के यहाँ नहाय नहीं है केस में जत्ता छै बौआ अच्छा, छी फेर गलत केने तते रे बौआ दुआइया कि नहीं दुआइया खटखटल हेतै गैरो में माय गे ये की भेलै ये किया एना बाजबै छियै झोटा नोचाइ है रे बौआ नहीं नहाय छै से तऽ हमे आले तिल चाउर खा ले आले ना बाबू रुका एक मिनट तीन चार पहिले छै के बाद ला मैं तिल चाउर बहबे हाँ तिल चाउर बहबे हाँ तिल चाउर बहबे हाँ तिल चाउर बहबे हाँ तिल चाउर बहबे नहीं हम बहू के बहबो बुझ रे रे my के बह ना तू कथी ले मजाक एनी टाइम तू आइ जे- मजाक करैत रह चार बेर कहली तऽ तोरे हम कहलियो तऽ एक बेर कम से कम बउआ के साथी बहबै ने हम तिल कनिया हाँ माय आहो लिया लिया दे तू तिल चाउर बहबै बाबू हाँ। हाँ, तिल चाउर हमर बहबै हाँ बह तिल चाउर हमर बहबै हाँ बह तिल चाउर बहब हाँ पहुँच गेली चलो चलो पहुँच गेली दाई साबुरदाना बाबू है बाबूजी गोर लागै छी बाबूजी खुश रह खुश रह नाना गोर लगै छिया हटे ने जाओ बाबू गोर लगै छियै खुश रह जाय खुश रह ना ना गोर लगै छै नाना हो लाई ल के रख हाँ। बाप रे बाप। बाबूजी, भार बाबा एकदम के बुझाइ जोर नहि पूरा छलै, जोर वजन नहि कर है छलै। का। आँय जोर नहि छलै। की कहै छी लेमहान, से अपने आबि आइ काल्हि गेलै। के जन सब सुकुमार भऽ गेलै, बुझलियै? बैठ, कते बैठ, आदमी के पहिला खुशामद ना। केलियै जे चल बौआ 500 रुपया देबौ, हमरा बेटी यहाँ भार लऽ के जाय के है, तिला संक्रांति के दिन है, सबके माय बाप अपना अपना बेटी यहाँ भार लऽ के गेल होते, हम नहीं गेली। नहीं से नहीं कोई जन तैयार भेलै, लास्ट में अपने से कन्हा पर उठा के भरिया। होने ना ना तू चलि एला। माय एमहर सुनू। की कहै छी कनिया? नानाजी एते दिन बाद अपना अंगना एलखिन हँ, है कि नहि? जाइ छी हम दालि भात तरकारी चढ़ा दै छी आ तरुआ तरि देबै ऊपरसँ पापड़ तापड़। ये केहन बात करै छियै आँय? किया, की भेलै? आइ तिला संक्रांति है, तिला संक्रांति में भात दालि तरकारी तरुआ पापड़ छानै लए लोक जेतै। तऽ कथी करियै तऽ? ये कुर्थी के दालि दऽ कऽ हाँ। आ बढ़िया से खिचड़ी बनाउ गन। खिचड़ी? हाँ, हरियर हरियर सब्जी सब काटि के दऽ देबै खिचड़ी में, नीक लागै। तऽ नानाजी के खिचड़ी खिएबै? हाँ, उएह पर पापड़ छानि लेब, बुझि गेलियै? ताले हम बाबू के देखै छी। दाय की अथी करै छै अखन? हम जेबै कान जेहू के कन घर। बाबू पहिले पैर धोइ ले ना, जेबे करिया हो। गे माय, जल्दी ला ना लाई मुरही, हम कनिया। दस्तार खाइ छियौ का। एहि सबके उठा के राखू। अच्छा। राखू, हम बाबू के पैर धोआ दै छी। हमर बात तऽ सुनि लेथिन। की कहै छियै? नानाजी के खाइ लए हम कथी दियै? ये कथी कहे बाबू, कथी लए खिचड़ी तिचड़ी बनेबै? हाँ। एहिसँ बढ़िया दही हैत ने अपना हाँ। घरमे, तऽ दहिए चूड़ा दे परसू निकालू अहाँ। अच्छा, हम ठीक पैर छै। धोआ के आबै अच्छा छी। ठीक छै, जाउ। हाँ बाबू। हाँ दाय। मैं सब बढ़िया है हो? सब बढ़िया हो कन। आ धिया पुता सब जे तोर भतीजा भतीजी सब? हाँ। सब बुझी दीदी दीदी कहैत रहे, दीदी कत्ता गेलै, दीदी कत्ता गेलै। बुझ दीदी यहाँ जाब, हम कहले ठंडा में कत्ता लऽ के जइयै धिया हमरो पुता सब। शौख लागल रहैया, बुझलहक बाबू? हाँ। से नहिरा अपन जैतू। कहाँ गेलखिन? नाना के खाना लगा देल। हैया आबि गेलियै कनिया, आबि गेलियै। लगा देलियै। खाना लगाइए देलकै, हम कहलियै नहीं खायब, हमरा धरफड़ में छी, चलि जैती घर तऽ। गिलास सब रखू। मेहमान हाँ। कहलियै नहीं आउ। बैसा ना बाबू। हाँ, बस बस 2 मिनट। कहली कि निकास बारी करे कतऽ जाइ छियै? बस बाँटि दै छियै। बुझ आँय, अरे 2 गो रोटी कम खाओ, लेकिन घर में शौचालय बनाबे के चाही। अखन तक घर में शौचालय नहीं बनेलियै नहि हन। अखन नहि बनेलियै हम। बुझियौ हमर बेटियो सब बसबारिये में जाइत। हँ चलू ने, साफ मे लऽ जाइ छी। बाप रे बा, अहाँ लेकिन हद केली, हद केली। शौचालय रुपया से- पैसा एनी एनी चलि जाइत तो 5-10 हजार रुपया, लेकिन एकटा घर में शौचालय नहीं बनेली ताकि घर के इज्जत घर में रहे। की बात भेलै बाबू, की नहीं बात नहीं भेलै? नहीं, आबै छै कन हम मेहमान घुमि के ओनी से चौक तरफ से। कतऽ जाइ छै यौ? बस बस बस, आ गेलियो दाई। गे लाई मुरही ला ना गे। कन्या। हाँ माय। अहाँ घरे पर रहू, हम देखने आबै छियै बथन्ना पर माल जाल केना है कन की है नहीं है, ओकरा देख के आबै छी की। ठीक छै, ठीक बुझि छै, गेलियै? हम आबि रहल छी। माय तऽ गेलखिन बथाना पर आ नानाजी आयल छै, हमहूँ कुछ ओरिया पुरिया लै छी खाना पीना के, कहू नानाजी के खाना खिया के भेजबै हम। बुझियौ अपने देखे पड़त, हमरा अपने देखे पड़त। एक जू कहलियै मुरही लाई लबै लए आ से नहि। अरे बाप हैं, चूड़ा दही परसल है थारी में। इएह धाइ से मारि दै छियै, इएह धाइ से मारि दै छियै। वाह, जे चीजके जे है कोनो प्लान नहि रहै सएह चीज खाके भेट गेल। लेकिन बहुत दूर जाय पड़े निकास बारी के लिए ने। एते दूरो नहि छै, लगे छै कनि। तैयो कनिया। हाँ नाना। कहाँ खाना निकालै छलै? लाउ दुपर खायब, हम जायब घर। अच्छा ठीक छै, आब एतऽ नहि बैठथिन ने, उठ। लाउ। उठथिन ने, एतऽ अबिथिन। जा याई याई, ई खाना नानाजी के छलै हन, अहाँ किया खा गेलियै? की कहलियै? नानाजी के खाना छलै ई। जा, हमरा बुझल है कि हमरा लगन छलियै हमरा ले। अहाँके कनिको दिमाग तिमाग महग हा कि नहि हा? आँय कनि कहू तऽ, केहन भऽ गेलियै बा? हमरा खा लिअ, भूख लागल, हमरा खा लिअ। कनिया। हाँ माय। बाबू एलै? नानाजी हाँ आयल। दाइ एलियौ। लाला कथी निकालै छलै खाना? दू कर ये खेबै दियौ चलि ने जेबौ। ये जल्दी से दियौ ने खाइ लए। दियै हम कथी? नानाजी के जे खाना निकालने छलियै हँ हाँ। हुनका लेल, ओ तऽ हिनकर बेटा खा गेलै। गे दैया, गे दैया, ई अभोगिया के देखक तऽ, ई अभोगिया टुनकी वाला कोनो जे पाहुन परक आबै है तऽ एकरा नहि तऽ पेट में खलबली धऽ लै है। आँय बुझहक, ओतऽ बाबू लए परसने छलै चूड़ा दही आ से जाके खा गेलै। माय अब की हेतै नहि हेतै से माय नहि जाने। आब की करबै? ये कन्या की ये ये ना करू ना। की कहथिन ना? अब तो उ खाइए गेलै चूड़ा दही। हाँ। लाइए मुरही सब लाओ ना, बाबू के दियो ना। लाइ मुरही? हाँ। नाना जी के दिए? हाँ। अच्छा, ठीक छै। जाउ अहाँ नहीं आउ, हम बाबू लग बैसै छी। अच्छा ठीक छै। दाइ, अहाँ कथी के विलम्ब भऽ रहल हो? जादे पूरी पकवान सब बना रहल छी की? नहि तरुआ बाबू। भगोड़ा सब जादे छानि रहल छी? आइ के दिन में पूरी पकवान हेतै हौ बाबू। तऽ? आइ तिला संक्रांति के दिन है, तो उएह लाइए मुरही ना, चूड़े दही या तो खिचड़ी। तऽ कते विलम्ब केने छै? कहलियो तऽ दुइये कर खेबो, नहि हमरा खाय के मन नहि करे, हम खा के आयल छी। एते जिद केला तब कहले कि बेटी दूरा पर के कनी पानि पी लेब। बाबू कोना चलि जेबाक बेटी दूरा पर से भूखल? आय तू यहाँ कहत तऽ ला ना जल्दी, लेट भऽ रहल है ने। कनिया ना ना। आय अहाँ बाबू तखनी निकाले चले चूड़ा दही, अखनी लाइ मुरही हमरा देलियन खाय ला, चूड़ा दही की भेलो? ये हाँ। गुबदी जे मारने छियै यहाँ, आँय, बजियौ ने या। हम की बजियै? आ, बजियौ ने। की बजियै? दियौ ने जवाब। नाना जी से जे गुबुर गुबुर खा गेल से। नाना जी उ बात की है ना कि चूड़ा में छलै सूरा लागि गेल और चीनी में चुट्टी लागि गेलै हन आ दही में छलै कीड़ा फड़ि गेल। तोरी बहिन सार के हमर किस्मते खराब है, किस्मते हमर आइ के दिने खराब है। आँय, चूड़ा में सूड़ा लग गेलै आ चीनी में चिट्टी फड़ि गेलै आ दही में पिलुआ फड़ि गेलै। अरे बाप रे बाप। बाबू कोई बात नहीं, खा लेना खा ले। आय हाँ बाबू। एकरा बाद में खेबै, कनी बसवारी दिसन जे गेल रहे निकासवारी ले। हाँ। जे हाथ हाथ नहीं मटेलिए, अशुद्ध भऽ गेल। कनी गंगा जल कन छीट दे, कन दे तऽ गंगा जल। कनिया। हाँ माय। कनी गंगा जल लाओ तो। अच्छा ठीक। ला, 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 ला। हाँ लाबै छी लाबै छी। ला जल्दी से लाओ, जल्दी से लाओ। हमर ससुर नहि खेतै, कथी लाबै के नुकसान करबै? हमही खा जाइ छी। बड़ नीक लागै छै। अब बाबू आब हम शुद्ध भऽ गेली गंगा जल छीट के। अब खा लिह। गेतैया गेतैया ई मर्दाबा भोगिया, ई लाई मुरही हम अपना बाबू ले परसि के रखलहुँ हँ तऽ अस्सी देख के भोगिया खा गेलै धाँसि। माय तऽ अब नाना जी कथी खैथिन? ये कनिया की ये हमर बाबू तऽ बक बक मुँहे ताके लगलै ये। नेमहान हूँ। और चाही तऽ मंगा दू। भऽ गेल। ठीक छै, जुगता के खाओ, जुगता के खाओ। दाय हम जाइ छियौ। रे रे मनसा रे, आ ई की कऽ देलही? आ ई की कऽ देलही रे? खा ई हम गेलियै। अपना बाबू लए आनने छलियै तऽ तू किया खेलही? दाय हमरा जाय दे, लेट भऽ रहल है। बाबू बाबू कोना देख तू हमरा ज्यादा जिद नहीं कर, जे हम कहि देलियौ जाय दे। बाबू बेटी के दुआरि पर से बिना अन्न पानि खेने बिना केना तू चलि जेबह? कथी तू खिएबे हमरा? कथी खिएबे? हैं, दही चूड़ा निकाल लीही तब एकटा खा गेलो, लाई मुरही देलही तब उ खा लेलको मेहमानमा। अब तू हमरा की देबी? की करबा? पहिले तोहर जे खोकर खानदान हौ ना तेकरा पहिले तू पेट भरि लिया, तकर बाद सर कुटुम्ब के बजायल करिहे। हम तऽ गलती कऽ देलियौ तोरा दरवाजा पर आके। एक बेर के ने जाय बेर तोरा दरवाजा पर आबै छौ ताहि बेर हमरा साथे घटना भऽ रहल है। बाबू, तोरा माय के हम मना केने छलै कि हम नहि जेबौ तोरा दूरा पर, नहि जेबौ। तोरा अपने खोकर खानदान से खोकर घर से पेट भरबे नहि करी हो। बाबू तैयो कम से कम पानिओ तऽ पी ले ना, अब की करबह? नाना सही में कहै छथिन, कम से कम पानि पी लो। आबत लाओ ना कनिया, लाओ ना। ई टुनकी वाला के हम अखने देखे दी रे। टुनकी वाला रे रे रे, तोरा देखाई नहीं दे हो की एले नहीं एले? कोनो कर कुटुम आबे तोरा तोरा ना, ना। खा- पानी पी लो। आँय, पानी पी लो my. बा धरो ना कहाँ की। बाप रे बाप। नाना के पानी दऽ देलियै। हे आम देवता, तू तो हमरा नहीं नसीब भेला, कम से कम पानि देवता तू हमरा नसीब हो जा, तू हमरा नसीब में हो जा। अरे बा, गुड्डी कटि गेलै, गुड्डी कटि गेलै। ना ना हटो तऽ, गुड्डी कटि गेलै, गुड्डी कटि गेलै, गुड्डी कटि गेलै। कटि गेलै गुड्डी कहाँ कतौ है? आ ई झूठे के आब भोगिया कहलकै गुड्डी कटि गेलै, गुड्डी कटि गेलै। बुझा गे गुड्डी के छोड़ ना, गुड्डी कटि गेलै कट दही, हमरा तऽ पानि से मतलब ने, पानि पिए दे। पिया बाबू पिया। आ हीरो बा बुझियो ये ई देखही ये साले भोगिया कपर जरुआ के अनहर जाली देने एता के छलै। हमरा बुझाय पाइनो ने नसीब में है पाइनो ने नसीब है आब हम एक मिनट ने रहब हमरा जाय दे। नाना जी जाय दे बाबू। बुझ गेल तोर घर के तिला बिला सबटा तू सिखेने पढ़ेने छ बेटा के सिया के सबके एके रंग तू पढ़ेने छ नहीं बाबू से सब बात पाइनो ने नसीब हमरा होल देला बुझल तऽ। हमरा जाय दे हो ने बाबू, से छुट्टी खा लिया, खा लिया। कथी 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 ठोक पकड़ के बाजार दे सीधे हैं दही चूड़ा बेटा खा गेल लाई मुरही अपने खा लेली आ कनी कभी के पानि पिकाल जल कऽ के चलि जाय से पानिओ के गुड़का देला हैं कथी खाबी नाना जी बाबू दोसर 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 पानि भरि दै छियै। हमरे रहबो हमरे नाना जी रहबो हम नाना जी तोरा कम से बाबू कम चाय तक पी लेथिन बुझल तऽ हमर बाबू बिन खेने पीने कोना चलि गेलै एहि दरवाजा पर से से नहि जानि आँय ए कनि चाह बना दे चाय बना दियौ रे बंगा के पोत रे रे आ भोगिया आइ तोरे पर कुन्हा उतारबो तोरे पर कुन्हा उतारबो तोरे पर हम तो नहीं कथू कहब आ तू कतऽ भागला भागला कतऽ आन आन रे आ भोगिया टुनकी वाला साला दुआ कहाँ के चाय पिया दै छौ चाय पी ले ना आन बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब देख लेलियै केहन केहन कारनामा भऽ रहल है हमरा घरमे आ केहन खौअर खानदान है हमर घर केहन खौअर खानदान बुझियौ हमर बाबू आयल एक लोटा पानिओ नहि हुनका नसीब होइ देलकै आँय एक लोटा पानिओ नहि हमरा बापके नसीब होइ देलक केहन खानदान है खौअर अब अहेँ सब कहियौ तऽ कोनो कर कुटुम्ब आबै है तऽ ओना खाय लए डकडकायल रहै यौ ओना खाय लए डकडकायल रहै लोक पहिले कर कुटुम्बके खाइ दियौ तकर बाद अपने खायब आ जेहन गलती हमरा घरमे केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब